दिल्ली के द्वारका जिला में पांडव और कृष्ण पर जे गोली चला कऽ पांडव के हत्या कयल गेलनि और कृष्ण एखन जिंदगी और मौत के बीच में जूझि रहल छथि। एहि मुद्दा लगातार चर्चा के केंद्र बनल जा रहल छै और खास कऽ जे अलग अलग संस्था छै से अपन विरोध दर्ज करेबाक कोशिश कऽ रहल छै और दिल्ली में रहनिहार जे मैथिल या बिहारी सब छथि सेहो सब धीरे धीरे आब एहि मुद्दा के उठेनाइ शुरू कऽ देने छथिन। और वास्तविकता इएह छै जे जाहि तरहक घटना भेलैए ओ एकरा दुर्दान्त घटना कहक चाही और खास कऽ जखन रक्षक अगर भक्षक बनि जाइ छै तऽ फेर एकरा की कहल जाय, कारण एहि दुआरे जे हमसब जखन कखनो हमरा सभक मोनमे असुरक्षित भाव होइए या कतहु डर होइए तऽ ओहि स्थितिमे ई रहैए जे पुलिस छै तऽ फेर चीज नीक भऽ जेतै, या फेर अपराधी अगर कतहु कोनो काज कऽ रहल छै, अपराध कऽ रहल छै, तऽ ओकरो मोनमे एहन तरहक बात हेतै जे पुलिस छै तऽ फेर ई अपराध नहि करबाक चाही। लेकिन जखन पुलिसकर्मी स्वयं अपराधी बनि जाइ छै तऽ फेर स्थिति की रहि सकै छै से जानि सकै छी। आओर इएह क्रममे अलग अलग संगठन दिल्लीमे विरोध प्रदर्शन करबाक कोशिश कऽ रहल अछि। तऽ बिहारके जे राजनीतिक पार्टी जनसुराज सेहो एहिठाम जंतर मंतर पर 3 तारीख के रवि दिन एकटा विरोध प्रदर्शन करबाक ई सब नियार केलनि हेँ। और हमरा संगे अनूप छथि, अनूप मैथिल जे एहि मुद्दाके लीड कऽ रहल छथि। 3 तारीख के जंतर मंतर पर रवि दिन हिनका लोकनिक प्रदर्शन हेतनि और की केना नियार छै और एहि घटना पर की कहऽ चाहबै अपने? जी, किछु नियार नहि छै। ई छै जे 3 तारीखके हमसभ करबै। अहाँ कहबे केलियै, दुर्दान्त घटना छै ई। आओर हमहूँसभ बिहारसँ अयलहुँ हेँ आओर बिहारसँ एतऽ दिल्लीमे रहै छी, तऽ हमरो सभके एहसास तऽ होइते रहैए बार बार कि बिहारी कहि कऽ जे छै से बहुत लोक प्रताड़ित करै छथि, अपमानित करै छथि। लेकिन ई गोली मारि देनाइ अति बात भऽ गेलैए। आओर खास कऽ ई जे बिहारी सभसँ जे प्रताड़ित होइ छथि लोकसभ, ओ के छथिन? ओ लोकसभ ठेला चलबऽवला, सब्जी बेचऽवला, रिक्शा चलबऽवला। आब हमरा अहाँ एहन लोकके तऽ नहि कऽ सकैए, ठामेके तुरत्ते जवाब देबै। लेकिन जे ई घटना भेलैए ओ हमरा सभके ई छै जे अगर एखन हमसभ प्रतिकार नहि करबै, आओर खास कऽ एहि लए प्रतिकार कऽ रहल छियै, एहि लए हमसभ जन्तर मन्तर पर 3 तारीखके जे प्रदर्शन कऽ रहल छियै, किएकि दिल्ली पुलिसमे जे जवान मारलकैए ओ हरियाणाके छै। आओर अहाँके मालूम अइ कि ओ जे कास्टसँ अबै छै, जे स्टेटसँ अबै छै, ओकर दिल्ली पुलिसमे अहाँके संख्या बहुत ज्यादा छै। दिल्ली पुलिसमे हमरा सबके लगैए रिफॉर्मके आवश्यकता छै, किएकि दिल्ली राजधानी छै आओर दिल्ली पुलिसके समावेशी पुलिस हेबाक चाही। लेकिन अहाँ देखबै दिल्ली पुलिसमे एक जात आओर एक अहाँके स्टेटके पूरा भरमार पड़ल छै, आओर ओ जे स्टेटके लोकसब छै ओ लोकके बिहारके बिहारके लोकके प्रति की मानसिकता छै सेहो ककरोसँ छुपल नहि छै। तऽ हमरा सबके ई लागि रहल अइ कि जे पाण्डव जे चलि गेलखिन हँ, जे आब नहि छथिन, हुनका न्याय नहि मिल पेतै। तऽ हमसब परिवारसँ भेँट केलियै आओर 3 गो हमसब मुख्य माँग जे छै राखऽ जा रहल छियै। पहला माँग छै, दिल्ली पुलिससँ जे छै हमरा सबके कोनो उम्मीद नहि रहि गेल हँ, तऽ अहाँके कहबे केलहुँ हँ रीजन की छै। तऽ पहला माँग ई छै जे निष्पक्ष जाँच हो, SIT के गठन हो, जो मतलब आओर ओहिमे निष्पक्ष जाँच हो, किएकि ई पुलिस अगर जाँच करतै तऽ अपन भाय भैयारीके बचा देतै। दोसर हमर सबके माँग छै कि स्पीडी ट्रायल होइ, किएकि अहाँ अगर जेबै ओ देखबै परिवारके तऽ मजदूरी कऽ कऽ पेट अपन लालन पालन करै छथिन, किरायापर रहै छथिन, तऽ ओ परिवार एतेक सक्षम नहि छै जे 5 साल 10 साल तक अहाँके कानूनी लड़ाइ लड़ै। तऽ जतेक जल्दीसँ जल्दी भऽ जाइ ओतेक ओ परिवारके राहत महसूस हेतै। आ तेसर जे आर्थिक रूपसँ विपन्न छै, आओर ई सरकारी हत्या छै, सरकारी रिवॉल्वरसँ मारल गेलैए, तऽ सरकार द्वारा मारल गेलैए, तऽ सरकार एकर जिम्मेवारी लऽ कऽ 1 करोड़ रुपैआके मुआवजा राशि दै आओर परिवारमे एक व्यक्तिके नौकरी दै। ई 3 गो मुख्य माँग लऽ कऽ हमसब आओर बिहारी मतलब अस्मिताके लऽ कऽ कि बिहारके अगर अहाँ लोग मारबै एना बिहारी पहचानके लऽ कऽ, बिहारी आइडेंटिटीके लऽ कऽ, तऽ हमसब चुप नहि बैसब, हमसब ठाढ़ हैब अन्यायके खिलाफ। तऽ हमसब कऽ रहल छी आन्दोलन। बिल्कुल सही कहलनि हेँ अनूप जे खास कऽ ओहन वर्गके हमरा सबके केओ बिहारी नहि कहैए, कारण जँ कहत तऽ फेर समुचित ओकरा जवाब देल जेतै। आओर खास कऽ जे ई एकटा पॉइंट आउट केलनि हेँ जे दिल्ली पुलिस समावेशी पुलिस हेबाक चाही, कारण एहि दुआरे जे ई नेशनल कैपिटल रीजन छै आओर एहिठाम दिल्ली NCR मे आओर खास कऽ राष्ट्रीय राजधानी दिल्लीमे जे पुलिस छै ओहि पुलिसमे सब जतेक अहाँके स्टेट छै ओहिठुनका हर स्टेटके लोक हेबाक चाही, कारण एहि दुआरे जे सौंसेके लोक एहिठाम आबि कऽ रहि रहल छथि। दिल्लीके GDP बढ़ेबामे सभक योगदान छै, कोनो एक जगहके नहि छै। आओर खास कऽ जे ई पॉइंट आउट केलथि हेँ एहिमे एक जगहके लोकके बहुतायत संख्या छै आओर हुनका लोकनिक जे मेंटालिटी छनि, जे सोच छनि, जे हुनका लोकनिक भाषा छनि, जे व्यवहार छनि, जे आचार विचार छनि, ओ उखड़पनवला छनि। ओ सब अगर नीको बात करै छथि तऽ ओहिमे ओ चीज ओ बुड़बकवला जे छै से ओ ठेठवला चीज निकलि कऽ अबै छै। देहाती भेनाइ खराब बात नहि छै, हमहूँ सब देहाती छी, हमहूँ सब देहातेसँ अबै छी आओर गौरवान्वित छी, लेकिन ककरो गारि पढ़ि देनाइ, ककरो किछु कऽ देनाइ, अगर पुलिसोमे छी तऽ ओहि चीजके रौब लऽ कऽ चलनाइ, आओर खास कऽ जे बिहारी छै तकरा एकटा की कहि सकै छी, एकटा स्लेजिंग जकरा गारि कहै छियै, जे हर चीजमे बिहारी बना कऽ ओहि चीजके अपनोमे बात करै छी तऽ बिहारी है के, तऽ एहि तरहक जे बात छै तऽ ताहि चीजसँ बिल्कुल पार पेबाक चाही। आओर खास कऽ पीड़ित परिवारसँ मिललाके बाद आओर की की चीज निकलि कऽ एलै, चूँकि हम तऽ एखन तक ओहिठाम नहि जा सकलहुँ हँ, से हम जानऽ चाहब अहाँ। भैया, ई मानसिकताके बात छै, अहाँ ठीक कहलियै। देखियौ, हत्या किया भेलै कि बर्थडे पार्टी कऽ कऽ अहाँके अपन मित्र पाण्डव कृष्ण सब गेल रहथिन अपन मित्रके बर्थडे पार्टीमे। तऽ बर्थडे, कतहु भी बर्थडे पार्टी होइ छै तऽ अहाँके मालूम अइ कि सब एक साथ फेर खाना पीना खा कऽ बाहर निकलै छै आओर जाय कालमे सब एक जगह एकत्रित होइ छै, 15-20 गो लोकसब। आ चूँकि बिहारके छै, गरीब परिवारसँ छै, तऽ ककरो पास एहन नहि रहै जे अपन व्हीकल रहै जे तुरन्त जेतै तुरन्त चलि जेतै, ओला बुक केने हेतै। तऽ ओतऽ गैदरिंग 15-20 गो आदमीके भऽ गेलै। जेना जेना लोकके ओला एलै, उबर एलै, कैब एलै, तेना तेना लोक जाय लगलै। तऽ ओ आब सड़कपर रहै छै, बात करैत हेतै, हवलदार एलै आओर प्यारसँ बात केलकै। एहन नहि छै कि हवलदार अहाँ गरियेलकै शुरूमे, कहाँ से हो, क्या हो। जखने ओ कहलकै बिहारी, तखने ओकर बाद ओ हवलदारके टोन बदलि गेलै। तऽ ई मानसिकता छै कि देखियौ, ओ व्यक्तिके ई मानसिकता रहै कि बिहारके लोक मजदूरी करऽ लए पैदा भेलैए, बिहारके लोक रिक्शा चलाबऽ लए पैदा भेलैए, बिहारके लोक अण्डा बेचऽ लए पैदा भेलै, ई सब बर्थडे केना मना रहल अइ, पार्टी केना मना रहल अइ, खुशीमे केना अइ, 15-20 गो लोकके साथ हुजूममे केना अइ। ई एगो मानसिकताके कारण ओकर हत्या भेलै। परिवारसँ हम कहबे केलहुँ, परिवारके लोकके एतेक समझ तक नहि छै कि की माँग करबाक चाही, की नहि माँग करबाक चाही। बहुत ही मतलब भोला भाला जे कहि सकै छी, देहाती आओर सज्जन किस्मके लोकसभ छथिन आओर मजदूर छथिन ओसभ, आओर पढ़ल लिखल नहि छथिन। तऽ परिवारके लोकके हमहीँ सब जाकऽ बतेलियै कि अहाँ हुनकर सबके माँग रहै जे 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 माँग रहै ई, जेना निष्पक्ष जाँचके हम बात केलहुँ, ओ माँग ओतऽ नहि रहै। तऽ हमसब समाजके समाजके जिम्मेवारी छै ने कि अगर केओ कम पढ़ल लिखल छै, नहि समझमे छै, तऽ हमरा अहाँके समझाबऽके छै। तऽ हुनका हमसब समझेलियै कि स्पीडी ट्रायलके माँग करू, निष्पक्ष जाँचके माँग करू, किएकि हमर सबके मानता मान्यता ई अइ कि मिथिलामे एगो कहावतो छै कि बिल्ली दूधके रखवाली नहि कऽ सकै छै। तऽ दिल्ली पुलिससँ अहाँ उम्मीद रखबै जे दिल्ली पुलिस अपन कोनो हवलदारके ऊपर कार्रवाइ करै, ई सम्भव हमरा सबके नहि लागि रहल अइ। तऽ ओतऽ जानकारीके अभाव छै। लेकिन फेर देखियौ, वएह बात कहब कि ओते बहुत सारा लोग एहन समाजके छथिन, प्रबुद्ध लोक सब छथिन जे मदद केलखिन हुनका, आओर मदद कऽ कऽ हुनका ओ धरना कऽ रहल छथिन, ओतऽ मदद कऽ रहल छथिन, तैँ आइ एतेक दिन तक ओ सब अहाँके टिकल छथिन मैदानमे। हमहूँ सब अहाँके फेर संज्ञान लेलियै, बिहारोके लोकसब संज्ञान लेलखिन हेँ। तऽ परिवारके लोकके मददके जरूरत छै, परिवारके लोकके समर्थनके जरूरत छै। आओर सबसँ दुखद बात ई छै कि दिल्लीके सरकार, अहाँ देखबै कि दिल्लीमे जतेक भी भाजपा नेता सब छै, केन्द्रोमे सरकार छनि, हरियाणोमे हुनकर सरकार छनि, हरियाणाके जे मारलकै आदमी, बिहारोमे सरकार छै, आओर भाजपाके नेता जाकऽ ओतऽ आश्वासन दै छथिन, जतेक भी सांसद होइ, विधायक होइ। भाय, अहाँ आश्वासन किया दै छियै? अहाँ ई अनाउंसमेंट करियौ ने कि हम 1 करोड़ रुपैआ दऽ रहल छियै, हम रोजगार दऽ रहल छियै। तऽ ओतऽ जाकऽ अहाँके देखबै जे सभगोटा जे छै से अहाँके राजनीति कऽ रहल छथिन, जबकि एहि विषय पर राजनीति नहि हेबाक चाही। सीधा रेखा गुप्ताके अनाउंस करबाक चाही कि सरकार द्वारा हत्या कयल गेलैए, सरकारी पिस्तलसँ मारल गेलैए, तऽ अहाँ 1 करोड़ रुपैआ जे मांग छै आओर सरकारी नौकरी दियौ अहाँ आओर कार्रवाई करियौ। दिल्ली पुलिस तऽ गृह मंत्रालय के अंतर्गत अबै छै ने, तऽ सीधे सीधे गृह मंत्रालय के अंतर्गत। अहाँके बीजेपी के सरकार छै, गृह मंत्रालय के अंतर्गत अबै छै, लेकिन चूँकि बीजेपी के सरकार केंद्र में भी छै, बीजेपी के राज्य में छै, तऽ रेखा गुप्ता जी अगर कहथिन अहाँके गृह मंत्रालय के, तऽ एहन तऽ नहि छै हुनकर बात नहि मानल जेतै। केजरीवाल जी अगर रहितथिन तहन भऽ सकैए नहि मानल जेतै। दोसर बात, मुआवजा देनाइ तऽ दिल्ली सरकार के अंतर्गत छै ने। केजरीवाल अहाँके देखने हेबै जे करोड़ करोड़ रुपैआ बहुत सारा केसमे मुआवजा देने छथिन। तऽ दिल्ली सरकार तऽ कमसँ कम मुआवजा दऽ सकैए ने कमसँ कम। तऽ ओहो अहाँ दिल्ली सरकारके तरफसँ कहाँ, दिल्ली सरकारके एगो मंत्री नहि गेलैए ओ जगहपर। आओर अहाँ देखियौ कि दिल्ली सरकार जे भी जखन वोट लेबऽके समय अबै छै तऽ पूर्वाञ्चल बिहार याद अबै छै। आओर आइ अहाँके देखियौ, पूर्वाञ्चलके लोकसभ, पूर्वाञ्चलके जे संगठन छै दिल्ली बी जे पी के, ओहो सब ओतऽ तमाशा करऽ जा रहल छै। सीधा हमर सबके मांग छै, तमाशा किया? अहाँके सरकार अइ ने। अखन अहाँ जाकऽ कहबै जे हँ हम करेंगे, कार्रवाई करेंगे, या ओतऽ जाकऽ जे अहाँ जेबै सिम्पैथी दर्शा रहल छियै, ई विपक्षके काज छै। पक्षके ई काज छै जे अहाँ सीधा जे मांग छै ओ पूरा करियौ। एक भी मांग नाजायज नहि छै। ओ बच्चा 23 सालके रहै, 23 सालके लड़का रहै। एक भाय जे छै, बच्चा छोट भाय जे छै, 14, 15-16 सालके छै, ओकरा टी बी छै। टी बी मे अहाँ बुझिते छियै, कोनो काज करऽके लायक लोक नहि रहै छै, 2-4 साल लगतै ठीक होबऽमे। माय बाप बुजुर्ग छै। तऽ ओ भाय जे पैसा मांगि रहल छै, जे ओ मुआवजा मांगि रहल छै राशि, जे सरकारी नौकरी मांगि रहल छै, ओ गलत कहाँ मांगि रहल छै? अहाँ सबके कार्यक्रम 3 तारीखके कए बजेसँ शुरू हैत? 1 बजेसँ हमर सबके छै। दिल्लीमे चूँकि गर्मी बहुत छै तऽ 1 बजेसँ लऽ कऽ शामके 5 बजे तकके कार्यक्रम रहतै। आओर हमसब आह्वान केलिए कि संगठन दलसँ ऊपर उठि कऽ जतेक भी बिहारके लोक छथि ओ अबैत, किएकि ओतऽ दिल्ली पुलिस जे हमसब जकरा जे पुलिसके खिलाफ लड़ि रहल छियै ओ ई नहि देखतै कि कोन संगठन कऽ रहल छै, कोन समाज कऽ रहल छै। ओ देखतै कोन समाज कऽ रहल छै। आ ओ अगर देखतै जे बिहारके लोकसब जादा संख्यामे नहि छै तऽ निगेटिव इम्पैक्ट पड़तै। तऽ हमर सब गोटासँ अनुरोध अइ कि संगठन पार्टी पॉलिटिक्ससँ ऊपर उठि कऽ सब गोटाके स्वागत अइ, आउ ओतऽ। आओर हमसब किछु नहि करबै, आक्रोश अपन व्यक्त करबै आओर दिल्ली सरकारके ज्ञापन देबै। आओर हमसब ई देखेबै कि अन्याय भेलैए तऽ हमसब चुप नहि रहब। हमसब अपन समाजके लेल, अपन लड़का लेल, अपन बिहारके लड़का लेल खड़ा छी। तऽ ई अनूपके अपने सुनि रहल छलियै ने जे 3 तारीखके राजनीतिक चश्मासँ इतर एकरा चश्मासँ हटा कऽ चीजके देखल जाय। कारण एहि दुआरे जे बिहारी अस्मिताके सवाल छै आओर जखन बिहारमे बिहारीके गैर पढ़ल जाइ छै तखन ओहिमे कोनो जाति कोनो धर्म नहि अबै छै, ओहिमे समस्त बिहारीके एके चश्मासँ देखल जाइ छै। आओर बिल्कुल दिल्ली पुलिसके समावेशी पुलिस हेबाक चाही, ई बिल्कुल सही हिनकर बात छनि। आओर एहन बात नहि छै जे दिल्ली पुलिसमे बिहारके लोक नहि छथि या मैथिल नहि छथि, छथि, लेकिन जे अनुपातमे ई बात जे प्रश्न चिन्ह उठेलनि हँ ओ तर्कसम्मत छै आओर तर्कसङ्गत सेहो छै। कारण एहि दुआरे, हालाँकि दोसर इहो बात छै जे कोनो जे रिक्रूटमेंट निकलै छै तऽ ताहिमे की एहिठाम डोमिसाइल छै या फेर की तरहक चीज छै या फेर किनका प्रायोरिटी देल जाइ छनि या फेर वैकेंसीमे कोन तरहक चीज छै, तऽ एहि सब तमाम तरहक चीज पर एकटा अनुसंधानके आवश्यकता छै। जखन कि दिल्ली पुलिस सीधे सीधे गृह मंत्रालयके अन्तर्गत अबै छै। आओर ई एकटा दुखदायी घटना भेलैए आओर एहि घटनाके जतेक प्रतिकार कयल जाय ओ कम छै। तऽ 3 तारीखके जे केओ गोटा चाहै छी जे पाण्डवके श्रद्धांजलि स्वरूप या फेर जे कृष्ण एखन भर्ती छथि अस्पतालमे तऽ हुनका न्यायके लेल जे केओ गोटा आबऽ चाहै छी हिनका सबके ज्वाइन कऽ सकै छी। बनल रहू मिथिला मिररके संग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।